निकल। बुझा ई मौगी के हम लेलिए त काज करते आ काज की करबे त ई बुढ़वा यहाँ बैठे नहीं लके। झाड़ू कनिया नहीं छोड़। हाय, हम मालिक छी, हम मालिक छी, अलुआ मालिक छी। भगवान के कृपा से हमरा कोनो चीज के कमी नहीं है। केटा कमी है तब बहु ठाढ़ के मारि देबो हम तोरा। देखै छ, देखै छ, ओन्ना के ओकरा हम परसुए रहिए कहने कि सबटा झट्टा के समेट के धो देबै, एक जगह गोलिया देबै। एना में कुत्ता बिलाई जे हक जेतै त कथी? कुत्ता बिलाई के हकला माल जाल खेतै? आय आ से नहीं हमर मनसा सुनै है, एकोटा काम नहीं करऽ चाहे है। केहन कोई हमर बाबा भऽ गेलै से किछु कहऽ के नहीं, किछु कहऽ के नहीं। सबटा काम काज हम मौगी मेहर भऽ कऽ देखू आ कमा कऽ देतै तऽ बज्जर खसतै, बज्जर खसतै ई मनसा के। आय केना कऽ घर द्वार एनामे चलेबै जे कमा कऽ नहि देतै तऽ केना कऽ चलेबै? एनाहिते धान कटनीमे केलक, बहिन घरे भागि गेल, अकेले हलवा हरान भेलै हम धान कटनीमे। तऽ मैं गई, हो पाहो। हाय हाय, तोर में आवाज, हाय तोर में के है? हाँ गई में, गई में। ठंडा लागे छै कान में। आयो वाह, हाँ मन साउ, निकल निकल। केहन छै? हाँ? ई झांटा तर में की करे छलियै? कान में ठंडा लगते। कान में ठंडा लगता है? पूरा दुनिया के जल है, तोरा जाय देने। हां आय, और लोग है कि नहीं है? आय, और लोग काम काज करे कि नहीं? कमाई खटाई है कि नहीं? लोग जना पाला मार देते, पाला मार देते। मनसा देख, हमर बात तू सुन ले। झट्टा वरिया के रख ले ने, आय में घुस के खुदे सुते छै, मार जाइ छै तू। हां आय, कहली कि हमर बात कान खोल के सुनू, काम पर जेबे कि जेबे यहाँ? हमरा ठंडी मार दे दम नहीं जे। जब काम नहीं करबे त की करबा? पेट में लेवा लगा के रहबा, घर में की खेबा? हां, बैठले में मलगोबा आवे है, जब भर ढिठुसबा सुतल रहबा न, ठंडी मार दे त मरे जावा। गे दैया, गे दैया, की हम करू? हमरा कुछो नहीं फुराय। मनसा के करनी देख देख के कुछो नहीं हमरा फुराइत रहैया। आनी कि नहीं जेबे काम करे? हां। ना, हम नहीं जे। नहीं जेबे काम करे? देखै छ ई कुत्ता के पिलिया जी का केना जाके घुसिया जाए है लार में। आय सुन मनसा, तू बड निक रह झट्टे में ओझरायल आ हम जाइ छी मलकावा में काम करे ला, बुझले? जाइ छी मलकावा में काम करे ला हम, आ फिर बाद में आगे जाके जे कुछ होत एनी ओनी तो हमरा नहीं कहिए, नहीं कहिए। हम नहीं को, हम नहीं को। अच्छा नहीं कहब, लेकिन कमा कऽ नहीं देब। घुनाठी धऽ लेतै हाथ में, कमा कऽ नहीं देब। नहीं मौगी भऽ कऽ हम जाउ खटै लए, हाय मर्द भऽ कऽ ई झट्टा तर में नुकायल रहत। नहीं कोई बात नहीं, रह तू। आ यह याद रखी, अगर बाय मिस्टेक कुछो जे भेलो नहीं आगे तो हमरा जे कहबे तऽ टंगरी पकड़ कऽ जेना लोक धान झाड़े तेना झाड़ि देबो। रह तू कर फुट्टा कहीं के नहीं तन। मौगी तू केतबो किछ कऽ ले, काम तिहार पाउ नहीं जब। हम अपने ठंडी से मरै छियै। हमरा कहैया काम तिहार पर जाय लए, नबै के काम तिहार पर जायब तऽ तुरते मरि जायब। एहिमे तऽ घुसियाल छी तऽ एकदम गरम लागैया एकदम। ए नीक जकाँ झाड़ू कनिया। हाँ दीदी, झाड़े छियै आ मोन दिल लगा के काज करब की। सतनाम श्याम, सतनाम श्याम। ई नया जनाना के एले रो? राम राम मालिक जी। हम भी ले लिए हैं। ओ अहाँ लाओ। प्रणाम मालिक। ए, निके रहू, निके रहू। बहुत बढ़िया केलहुँ बापू वाली जे अनाहिते नवके नवके जाम सबके खोजि खोजि के लाओ, लाओ कनिया मनिया के मालिक, जते ई खुआ। कहथिन आ हम नहीं लेके एबै, ऐसन हो सकलै है? आइ कहलहुँ अहाँ के हाँ। एगो बड़का वाला बोझ अहाँ अपना मन से उठा ले। अच्छा। बुझलहुँ? ठीक है मालिक, मालिक ठीक है। नवकी जान के कनि एने कनि कहियो एने आब। कनिया। हाँ, ये मारा। जाओ मालिक बजाओ। ये मारा। मालिक बजाबै छथिन। हाँ जाओ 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 जाओ। आओ आओ आओ। पूछो की कहै अरे छोड़ू ना झाड़नाइ, झाड़े जा जाए है कंजून सब, झाड़े है, झाड़े दियो। की काज मालिक? कहलहुँ हमरा चिन्हलहुँ हम के छियै? नहीं, हिनका नहीं हम ओते चिन्है छियनि। देखियौ हमरा यहाँ नहीं चिन्हलहुँ? अरे हम भेलहुँ जिराइत बाबू के बेटा चूना लाल बाबू, बुझलहुँ? ओ देखियौ ई जतेक जिराइत देखै छियै सब हमरा बापे के छै, सब हमरा बापे के छै। ई गाय के देखै छियै, एकरा देखै छियै जर्सी छै। हाँ। देखियौ एक टाइम में अहाँ के दूध देत 12 लोटा। 12 लोटा? हाँ, दुनू टाइम मिला के 24 लोटा होइ छै दूध। एकरा 24 लोटा में बुझि जइयौ अहाँ 2 लोटा पियो जेबै तैयो हमरा 22 लोटा बचे है। की बुझलियै? आ 30 दिन पीबै तऽ अहाँ तऽ बुझिते छियै 30 दिन पीलाके बाद की फरक पड़ै है। एकरा देखै छियै एहि महींस के हरियाणवी क्रॉस है कन। ओहो। हाँ, एकरा मन भेल तऽ कहियो 18 लोटा दूध देलक। हाँ। आ कहियो नहि मन भेल तऽ लथारि तथारि मारि देलक तऽ कहियो पाभरो पर आफत कऽ दै। अच्छा। एकरा देखै छियै, ई देखियौ ई भुटिया गाय है कारी, ई गाभिन छै। ओ, बुझलियै? गाभिन छन। ई एको लोटा दूध नहि दै है एखन, पाभरो तक नहि दै है। तऽ गाभिन छै तऽ केना दूध देतै? हाँ हाँ, बियाइए वाला है। आ ओहि कात में जे देखै छियै हाँ। ओ बाछी के ओ नट्ठे छै एखन। ओहो। ओकरा कुछो नहि, एखन सिबनो तिबनो कहाँ दिएलियै, बुझलहुँ? आ ई जे जिरात देख रहल छियै ई हमरा बाप के जिरात छै। एहिमे देखै छियै जह केने छै, जह, जैसे गाय सबके महींस सबके कोनो तरह के दिक्कत नहि हेतै हरियरी के। ओ, सबटा हिनके बाप के छै? हाँ हाँ, हमरे बाप के छै। एहिमे गोटा गोटा के रैंची दऽ देने छियै ताकि कहियो के बाछि के पैर बाइक के आ बाछि लेलहुँ, साग खैलहुँ अपन बढ़िआँ से, मकई के रोटी आ साग खाइमे तऽ बुझिते छियै आनंद कते आबै छै। आ ई देखियै एम्हर, एम्हर जे देखै छियै ई आलू रोपायल छै, ओहो पोटीमे आलूए रोपायल छै। ओहिमे तऽ माटि चढ़ा देलकै, एहिमे बचि गेल है, बुझलहुँ? आ एम्हर देखियौ गोटे गोटे टमाटरो गाछ सब दऽ देने छै बीच बीचमे। आ ई देखै छियै कोबीके पाँति है, देखै छियै एहिमे खाली पानि नहि पड़लै, पानि पड़ि जेतै तऽ ई फुफियाके सोझे फल दै लगतै। कोबीके कोनो कमिए नहि रहतै साग सब्जीके। आ एम्हर जे देखै छियै बैगन गाछ सब रोपने छियै, बैगन इएह इएह बैगन फड़त इएह इएह, बुझलहुँ? कोनो तरहके दिक्कत नहि। अरे जखन मन भेल अपना तरुआ खाइके तखन एकदम तोड़ि लेलहुँ अपना गाछमे से आ खा लेलहुँ। एहि सबमे देखै छियै इहो सबमे सागे पात बाउग केने छियै, देखियौ। आओर एम्हर आउ, एम्हर आउ। आ ई जे देखै छियै झट्टा सब सब अपने छै। एम्हर आउ, आउ आउ आउ, देखै छियै एम्हर की करऽ जाइ छथिन? तू तोरी वाला के नहीं तऽ अरे तखन से अहाँके एते चीज देखा रहल छी कि समझलियै आ पुछलियै अहाँ एको बेर से किया मालिक ई सब देखबै छी? हम किया पूछिए, हिनकर चीज छै, ई देखाबै छथिन, हम देख लेलियै, बस भए गेलै। देखियौ भगवान के कृपा से हमरा कोनो चीज के कमी नहीं है, बुझलहुँ? एम्हर आउ, साइड में आउ, साइड में। एना केना छुए छथिन? कोनो चीज के हमरा बैस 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 बैसिए ओतऽ बैस। अकेले में। अरे अकेले या ओ अतऽ 10 गोरा के बजा लियै, नीक लगत, कोनो गप हेतै तऽ ओहो सुनतै। आँय, की कहतै? नहि बुझै छै कोनो बात अहाँ। देखियौ भगवान के दया से हमरा कोनो चीज के कमी नहि यऽ, एकेटा कमी यऽ तब बहु, बहु जुआनिए में मरि गेल बेचारी दाँत खिसोरि के। ई बही बुढ़वा कहाँ लऽ के चलि गेलै चौरापट्टी वाली के? देखाइए नहीं आ रहल है, कहाँ गेलै नहीं गेलै देखियौ कनि। समझो में नहीं आ। अरे हमरा तऽ देखियौ शुरुए से सिमर के तकिया आ बहु के सखी शुरुए से छी। बुझा ई मौगी के हम लेलियै तऽ काज करतै, आ काज की करबे तऽ ई बुढ़वा यहाँ बैठे नहीं लऽ के। बुझा तऽ यौ मालिक। बुझा, बुझा। के छै रे? के छै? कहलियै, धान के बोझा लाबे के है खेती से, भेजतियै रहे एकरा दोस्ती में। रोहरा किया बैठल शंख छियै? नहीं तन एम्हर, एम्हर। ए मालिक केना काज कर छी? करैये या नहीं करैये तोरा की जाय हो रे एमे? तोरा की जाय हो? धान के बोझा रह जेते ना खेती में। फिर देख कठपिंगली हमरा नहीं नहीं चलू बतिया ना। तू। अच्छा चलू ना, चलै छी तऽ। कठपिंग आ जा जा, देखा देखा हम कहलहुँ जाय ले अहाँके। नहीं। तब केना अहाँ डेग बढ़ा देलियै आगे? जो तू धान धान झा जो। यौ मालिक सब बात बुझै छी, सब बात बुझै छी सब हम। बात बुझै छी, कथी बुझै छै? बुझै छी ना? आँय? कठपिंगली सरवा हमरा बतिया बेसी बतियाबा ना कठपिंगली तऽ सोझे मूड़ी पकड़ बाट तऽ ठेल के काम हम करे ला तऽ काम ना करबे भाई, के यहाँ दोकची में बैठवाइन छियै? आँय? रे हम देबै एकरा बोनि कि तू देबही तू? आँय? से तू कहै छै ई बात। बाद में नहीं कहबै कि एतबा काम कर ले हम। मालिक हम छियै कि तू छै रे? हमरा सिखबै कनिया इंदा। आँय? एम्हर। अच्छा। एम्हर आउ, हमरा पाछे पाछे आउ। आउ। तोरी बाँहि रे बूढ़ा बुढ़ौरा, हम नहि जानै छियौ तोरा कि तू केहन छै। आँय, ककरो लाबै छी नया नवतार मौगी सबके तऽ ई बाप वाला जिराइत देखाबे लगे है चारू बगल। तू जो, आइ जाइ छी ओकरा घर वाला के कहै लए। आइ सरबा नहि तोरा मारि खियेलियौ ने तऽ हमरो नाम मंगरुआ। रुक तू। आउ आउ। कतौ लऽ जाइ छथिन कक्का? देखक, अरे कहै छी कक्का, लागैया करेजामे हमरा धक्का। आँय, कक्का कथी लए कहै छी अहाँ तऽ हमरा? की कहियनि हिनका हम तऽ? अरे कक्का छोड़ि के यहाँ सब किछु कहि सकै छी, बुझलहुँ? एम्हर आउ, एम्हर आउ। केम्हर बैसबै? एम्हर आब, पोखरि कातबै मे। पोखरि कात मे? हाँ। से किया? देखै छियै, एहि पोखरि मे खाली जियोरा देने छी। इहो हमरे बाप के जिराइत है। देखियौ, जियोरा देने छी। ए भाइ देख, बंसी खेलब? बंसी आनि दू? नहि नहि, हमरा नहि हा बंसी लऽ कऽ खेलब। नहि खेलब? अच्छा। नहि। तऽ एम्हर आउ, एम्हर आउ। आ तऽ बैसब, आ तऽ आइगो है, बैसब। नहि, हमरा नहि बैसके यऽ। आ बैसू ने कनी काल, हाथ तऽ सेक हम लिअ। की करियै एहिमे? अरे हाथ सेक लिअ। हमरा नहि ठंडा लगे है। नहि ठंडा लागे तऽ नहि। एम्हर आउ, एम्हर आउ, एम्हर आउ, देखा दै छी अहाँके। की आब उम्हर कहै छथिन? देखियौ, भुस्सा जाहिमे राखने छियै ओ घर देख लियौ अहाँ। आउ। भुस्सा? हाँ। ई भुस्कार में किया जेथिन? आउ ना, आउ ना यहाँ। नहि नहि, हम भुस्कार में जा नहि जा जेबै। जा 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 जा। भुस्कार में नहि हम आ, जेबै। सुन सुन सुन। की कहै छथिन? सुनू ना, सुन, नहि जायब भुस्कार में। अते- नहि। अते बैसू। हाँ, छोड़थुन ना। बैसू। की अरे, कहै छथिन? ओकरा ओने फेंक दियौ, फेंकू। आँय, ई कथी लए एहि बीचमे घुसिया जाय? बुझक की की विचार? आब कहू, कोन विचार? हमर की विचार? यहाँ ललखिन तऽ। अरे एते बात कहलहुँ, कोनो विचार अहाँ नहि केलियै। हम कोन विचार करियै? बुझक बुझक तऽ फालतूमे हम एते बड़ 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 बाजै छियै। ई तऽ छे छेबे छथिन बड़बड़, हा तऽ बड़बड़ बाजथिन नहि। देखियौ देखियौ, अहाँके हम 20 बेर कहै छी, हमरा कोनो चीजके कमी नहि यऽ, बुझलहुँ? अरे दुनू बादमे दू दू टा बोर्डिंग गरायल यऽ। अरे जकरा गहूँम पटबैके मन होइए से हमरा खाली कहलक, हम जाके गहूँम पटा देलहुँ। खाली घंटा हिसाब से आ हम- एक घंटा के 150 रुपया, 200 रुपया ले लेलक। हमरा कुछो पटवनी करे के नहीं छै। देखू, अरे एकेटा छै बात। अरे सरिया के खोपचा में लऽ जाके आ बतिया रहल ये, एकरो तऽ हम छोड़बै कहाँ? ई सब बात ठीक नहीं छै, छोड़। अरे बाप रे बाप। हाय, हम मालिक छी। हाय, हाय, मालिक। हम मालिक छी। अलुआ मालिक छै। गैर फाड़ि के मारि देबौ हम तोरा। जा, जा, तू जा, की बुझै छी रे? बुझा। तू तू की बुझै छी तू? हाय, हाय झुना लाल बा। हमरा हम मालिक पर लगबौ। सबे बतिया ना। हम मालिक लगबौ। हाय। हम मालिक के तू ओने मालिक आदमी लगना तू मालिक। एहन न मालिक देबै के। एहन तो कैला मारे छी? नहीं मारी, छोड़ दियो ना, कैला मारे छी? सीधे कर दे। मार मार मार। फुस लगा देबै। हाय, कट पिघला छड़ा रे। की बुझै छी रे? हाय, पता नहीं। अलुआ की बच्चा तू रे। हाय, खराब काज कर जे तू हम कैला छोड़े? हम कैला छोड़े? छोड़ा दियो ना, कैला कैला छोड़े? कैला मारे? जेहन कुकर्म करे तऽ मार खेतै ने। देख, हो चुकी। केस कऽ देबौ हम। बेसी अथी कला तऽ एते हमरा बाप के जिराइ दे कर। तोरा फंसा देबो, तोरा फंसा देबो, है, जेल में सड़ा देबो, सब बुझले तू। तू हमरा फंसे में? देख देख। जे छोड़ दियो ना, कैला ओना करै छी? बगिया मारबे ने बगिया, तोरा ठठा देबो। हमरा ठेठा देबै? या ने हेला हेला मारबो बगिया। हमरा साइड। तखन से कहै छली तऽ नहि सुनै है, छली। अहाँ हमरा की कहै छी? हम की केलियै? केला गेली ओकरा साथे खोपची में ये? है, हम कहाँ खोपची में गेलियै? बुझा। मार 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 मार। बाप रे, की बुझै छी? अरे झुना लाल बा। की बुझै छी रे? बाप रे बाप। कन्या कन्या, अपना से आके समझाओ नहीं। ई हमरा समझाओ नहीं। मार देबो बगिया एक बार पकड़े। ए, तू मारा ना, हम पकड़ै छै भौजी के, मारा ना तू। ई की बात थमा लाऊ? या झोला ले, तू मालिक छौ सचिया ले। अहाँके पहिले तऽ कहने छली कि किछु होत तऽ हमरा कहब नहि, फेनो जब काम काज नहि कऽ के देबै तऽ इएह होतै ना। सीधे गैर फाड़ देबो तोरा। देख देखो ना, नहीं बात कना ना ना बात। बतियो रे। ए, उहाँ चल। देख। वास्ते। ए, फेर हमरा रंग बाबू मुंह वाला नहीं लगा। जिरायती देखाबे लगे। गेला कि केओ नहीं? काम काज पर लाबे तऽ। तू की बुझि रहल छी? दे दे दे। मालिक चालू वाले आ मालिक है। अरे झुना ललबा, देख, हमरा कोनो ए, चीज के झुना कमी नहीं ललबा। है। फेर देख। आय, तोरा बहू के हम क्या कुछ कहबो रे? तू कोने नै छले रे? बुझा बुझा बुझा। इएह द्वारा बच्चा अथी कर छै। एतबा नहि, ई वाला गेला देखै छै, ई गेला वाला एहे में घुसिए ने छला। अरे बाप रे छोड़ बाप। दियौ एहिमे। ना, नहीं होता लड़ाई झगड़ा करो। अच्छा ठीक है, चलो चलो से घर चलो। ई बात बजे हाकी ये। चल। गेलै गेलै गेलै, मनसा मनसी साहब गेलै। बाप रे बाप, जान बचा तऽ लाखो उपाय, लाखो उपाय। हाय हाय, सब्सक्राइबर बाबू अहाँ सब की देखै छियै यौ की देखै छियै अरे बुरा कर्मके बुरा नतीजा हेबे करै छै आँय एहि बुरा कामके लिए तब ने हमरा सब मारि मारलक आँय सब मिलके मारलक आब अहेँ सब कहू ताहि दुआरे अपने सबके कहै छी अहाँ सब एहन गलत काम नहि करब नहि तऽ अहूँ सबके एनाहिते मारत बुझलहुँ कि नहि।